7 फरवरी से 14 फरवरी प्रेमी प्रेमिका सबके हफ्ता आबि रहल छै। एकदम 200-250 ग्राम वाला सब जे नवका प्रेमी जोड़ा सब ई सब एहिमे जुग जीत लेत एकदम। बाप रे बा, देखबै अहाँ कपड़ा सब जे देखबै, लड़की सबके कपड़ा जे देखबै, रुइया सब निकलल लागत जे चिड़ै चुनमुनी के पहिर लेने रहै छाल उतारि कऽ। आ छौड़ा सब ओ सटलाहा जींस जैते फाटल एकदम एकदम रंगे बिरंग अतरंगी सब भेल रहत सब एहि हफ्ता धरि। बाप रे बा, हग डे मुत डे कोन कोन डे सब होइ छै एकरा सबके, चॉकलेट डे लंद फंद लागल रहत किछु ने किछु 7 दिन। जेबी में भली 4 आना हुए नहीं हुए, लेकिन देते डेयरी मिल्क के बड़का सिल्क। बौआ घर में कोटा वाला चाउर पर जीवन चलि रहल छौ, कथी ला ई डेयरी मिल्क तेरी मिल्क के फेरा में पड़ऽ जा रहल छै। लड़की सब लागल रहे छै जे कते हलाल कऽ सकी, एतऽ से काटि दिए, आ लड़का सब एना कंठ दऽ दै छै जे काटि ले। से वाला हफ्ता आब आबि गेल छै। तऽ जे सब प्रेमी प्रेमिका सब छी सबके आगुए से हम दऽ दै छी छिट्टा भर बधाई। बाकी जहन ओ हफ्ता बीतै छै तहन बड़का बाटी लऽ कऽ पहुँच जायब स्टेशन पर, लोक सब किछु पाइ दऽ देत, कियाकि जे बचे नहि हेबै सब तऽ उड़ा देबै एहि हफ्तामे देखबै के चक्कर में जे हम बड्ड काबिल छी। नहि, जय हो प्रेमी जोड़ा सब।